नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार सुकरी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग। नेपाल में शुक्र दिन थप 3729 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभर कयल गेल 9493 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 2430 आ 6182 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 1299 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 7,77,589 पहुंचल अछि। तहिना नेपाल में पछिला 24 घंटा में कोरोना के कारण थप 25 गोटे के मृत्यु भेल मंत्रालय जानकारी देलनि। अखन धरि नेपाल में 10,019 गोटे कोरोना के कारण मृत्यु भ चुकल अछि त तहिना थप 1,885 गोटे कोरोना संक्रमण मुक्त भेल। एहि संगे नेपाल में अखन धरि 6,65,548 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त भेल अछि। अखन नेपाल में 34,942 टा सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 556 गोटे क्वारेंटाइन में रहल छनि। अखन धरि नेपाल में 36,65,835 टा पीसीआर आ 3,49,543 टा एंटीजन परीक्षण कयल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनकपुर धाम विमानस्थल के सीलिंग के टुकड़ा खसला से एक युवक गंभीर घायल भेल छनि। विमानस्थल में फॉल सीलिंग के लेल प्रयोग कयल गेल सीमेंट बोर्ड खसला से धनुषा के धनौजी गांवपालिका वार्ड नंबर 5 रहनिहार 39 वर्षक उसलेन खान गंभीर घायल भेल अछि। शुक्र दिन जनकपुर धाम विमानस्थल के सीलिंग के नीचा बैसल उसलेन के माथ ऊपर अचानक सीमेंट बोर्ड खसल में ओ गंभीर घायल भेल छनि। ओ गाड़ी चालक रहल आ विमानस्थल में यात्री के प्रतीक्षा कर रहल विमानस्थल के प्रमुख किरण गौतम जानकारी देने छनि। जनकपुर धाम स्थित Janaki health care and teaching hospital में इलाज भ रहल उसलेन के माथ में 15 टा टाँका लगाओल गेल अछि। जनकपुर धाम विमानस्थल के कार्य संपन्न भेल 6 महीना नहीं बीते छत ऊपर से प्लाई आ लोहा के बड़का बड़का छड़ सब गिरऽ लागल अछि। 42 करोड़ रुपया के लागत में नया प्रवृत्ति मार्फत निर्माण कयल गेल कंट्रोल टावर किछे महीना में क्षतिग्रस्त बनऽ शुरू भेल अछि। 4164 वर्ग किलोमीटर में फैलल नया टर्मिनल भवन पुनः रूप में स्टील आ सीमेंट ब्लॉक से निर्माण कयल गेल अछि, जे नया प्रविधि देखल गेल संगे ई नेपाल के अन्य विमानस्थल में प्रयोग नहीं कयल गेल अछि। मुदा निर्माण संपन्न भेल किछे दिन में कंट्रोल टावर क्षतिग्रस्त भेला से एहि के गुणस्तरीयता ऊपर प्रश्न उठल लागल अछि। जनकपुर धाम विमानस्थल के नया टर्मिनल भवन के तत्कालीन सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री योगेश भट्टराई 2077 अगहन 23 गते उद्घाटन केने छलनि। आंतरिक राजस्व कार्यालय जनकपुर लक्ष्य से 33% बेसी राजस्व संकलन केने अछि। कार्यालय के आंतरिक राजस्व विभाग आर्थिक वर्ष 2077-78 में 4 अरब 6 करोड़ 64 लाख 42 हजार रुपया लक्ष्य देने में 4 अरब 79 करोड़ 26 लाख 78 हजार रुपया संकलन केलक अछि, जे लक्ष्य के तुलना में 72 करोड़ 61 लाख 70 हजार बेसी देखल गेल अछि। ई पछिला 6 वर्ष के तुलना में सबसे बेसी रहल अछि। कार्यालय प्रमुख कर अधिकृत गजेंद्र प्रसाद यादव के अनुसार संकलित रकम मध्य आय कर दिस 2 अरब 4 करोड़ 25 लाख 62 हजार, मूल्य अभिवृद्धि कर दिस 1 अरब 78 करोड़ 98 लाख 9 हजार, तहिना अंतर असूल दिस 76 करोड़ 63 लाख 3 हजार रुपया राजस्व संकलन कयल गेल अछि। कोविड-19 के दोसर लहर के कारण कयल गेल निषेधाज्ञा के बावजूदो कार्यालय के प्रयास आ करदाता सबके सहयोग से लक्ष्य से राजस्व संकलन कर सफल भेल यादव के कहब अछि। आंतरिक राजस्व कार्यालय जनकपुर के सर्लाही, महोत्तरी, धनुषा आ सिन्धुली कार्य क्षेत्र रहल अछि। कार्यालय सर्लाही में मलंगवा आ लालबंदी, महोत्तरी में जलेसर आ बर्दिवास, सिन्धुली जिला के सिन्धुली बाजार सहित 6 टा सेवा कार्यालय मार्फत कर प्रशासन के काज करैत आयल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 20 के वार्ड कार्यालय के जनप्रतिनिधि तथा कर्मचारी 4 दिन से बेपत्ता भेलाक बाद स्थानीय सेवाग्राही समस्या में पड़ल छनि। ओ सब कार्यालय में एनाइ छोड़ने कारण से सेवाग्राही आक्रोशित भेल अछि। वार्ड नंबर 20 के वार्ड अध्यक्ष भोगेंद्र झा आ सचिव अनिल कुमार मिश्र लंबा समय से कार्यालय में उपस्थित नहीं भेल छनि। स्थानीय तह के पदाधिकारी सब कार्यालय एनाइ छोड़ कर संपर्क विहीन भेला से स्थानीय बासिंदा के कामकाज प्रभावित होल गेल अछि। सेवाग्राही वडा के पदाधिकारी विरुद्ध आंदोलन में उतर तैयारी समेत कर लागल छनि त घर दैलो में सेवा ग्राही सरकार के सेवा सुविधा पाइब कह के स्थानीय सरकार के परिकल्पना केने अछि। मुदा स्थानीय तह के पदाधिकारी सब शासन कर्ता के रूप में अपन पहचान स्थापित करैत मनमानी कर लागल बाद जन विद्रोह के अवस्था सृजना भेल अछि। जनता के मत लऽ कऽ निर्वाचित वडा अध्यक्ष आ जनता के सेवा कर शपथ खा कऽ सरकारी सेवा में भर्ना भेल सचिव जनता के कामकाज प्रति उदासीन रहि कऽ चरम भ्रष्टाचार में लिप्त होबऽ लागल छनि। वडा के विकासक लेल आयल रकम के अपन सेवा सुविधा में खर्च केने स्थानीय बासिन्दा सबके उपराग रहल अछि। वडा के विकास बजट मध्य करीब 60 लाख रुपया बराबर के हिनामिना केलाक बाद जनता एहि विषय उठान केला से ओ सब कार्यालय एनाइ छोड़ने स्थानीय सबके कहब रहल छल। वडा अध्यक्ष आ वडा सचिव लंबा समय से बेपत्ता भेला से विधवा, अपंगता भेल व्यक्ति, असहाय गरीब, ज्येष्ठ नागरिक लगायत के पावर वाला सामाजिक सुरक्षा भत्ता समेत पावर नहीं सकल छनि। शिक्षा, स्वास्थ्य, कृषि क्षेत्र के विकास के लेल आयल बजट समेत दुरुपयोग कऽ कऽ अपन नातेदार के बढ़ने अछि। वडा अध्यक्ष झा आ वडा सचिव मिश्र के ने चरम भ्रष्टाचार के विरुद्ध अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग में उजुरी देब तैयारी समेत कयल गेल स्थानीय बासिन्दा प्रेम झा के कहब रहल अछि। जनता समाजवादी पार्टी नेपाल जसपा के महन्त ठाकुर पक्ष आइ 4टा जिला में अगुवा कार्यकर्ता भेला आयोजना केने छनि। ठाकुर पक्ष सप्तरी, सिरहा, महोत्तरी आ 12 जिला में आइ अगुवा कार्यकर्ता भेला आयोजना केने छथि। बैसार में संबोधन करऽ लेल केंद्रक नेता सब जिला में प्रस्थान केलनि। सप्तरी में राजेंद्र महतो, केशव झा, ब्रिखेश चंद्र लाल आ राजीव झा, सिरहा में उमा शंकर अगरिया, अनिल कुमार झा, डॉक्टर सुरेंद्र झा आ जैनुल रायन, तहिना महोत्तरी में महंत ठाकुर, भरत सिंह भंडारी, निर्जला राउत, एहि संगे 12 में लक्ष्मण लाल कर्ण, जितेंद्र सोनल, बाबूलाल शाह आ रमेश पटेल भेला के संबोधन कर कार्यक्रम रहल अछि। भेला में सहभागी हेबाक लेल बृहस्पति दिन अध्यक्ष महंत ठाकुर आ पूर्व मंत्री उमा शंकर अगरिया जनकपुर धाम प्रस्थान केने छलनि। हुनका सबके जनकपुर एयरपोर्ट में नेता कार्यकर्ता सब भव्य स्वागत केलनि त आइ विमान से राजेंद्र महतो जनकपुर धाम प्रस्थान केने अछि। नेपाली कांग्रेस के उपसभापति बिमलेन्द्र निधि 14 महाधिवेशन के विकल्प के विषय में अखन कोनो विचार नहीं सोच आग्रह केने छनि। किछु नेता सब तत्काल विशेष महाधिवेशन कर तदर्थ समिति बनाब कहैत अछि त जानकारी द रहल समय उपसभापति निधि एना नहीं हाइत आ एहि के कोनो औचित्य नहीं रहल जिक्र केलनि। तदर्थ समिति के कोनो आवश्यकता नहीं रहल जिक्र करैत निधि संभव भेलनि त निर्धारित समय में हाइत नहीं त किछु दिन बढ़ा कऽ भेलो पर 14 महाधिवेशन कयल जाइत। ओ अपन उम्मीदवारी सेहो निश्चित रहल जिक्र केलनि। पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल निधि माधव नेपाल सहित के मंत्री परिषद विस्तार कर योजना रहला से मंत्री परिषद विस्तार में ढिलाई भऽ रहल कहैत आइ कार्यदल प्रतिवेदन बुझौने संगे दोसर हप्ता मंत्री परिषद पूर्णता पाब विश्वास व्यक्त केने छनि। जनकपुर धाम विमानस्थल में हुनकर स्वागत के लेल प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव, नेता सब महेश शंकर गिरी, बजरंग प्रसाद शाह सहित के सहभागिता देखल गेल छल। सत्तारूढ़ गठबंधन के 7 गोटे सदस्य कार्यदल आइ भिनसर प्रधानमंत्री निवास बालवाटार में 3टा दस्तावेज बुझौने अछि। कार्यदल प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा, माओवादी अध्यक्ष प्रचंड लगायत के शीर्ष नेता सबके सरकार संचालन संबंधी कार्यविधि, न्यूनतम साझा कार्यक्रम आ मंत्री सबके आचार संहिता के मस्यौदा बुझौने छनि। कार्यदल के अध्यक्ष पूर्ण बहादुर खड़का के नेतृत्व में टोली शुक्र दिन बालवाटार में सरकार के साझा न्यूनतम कार्यक्रम, सरकार संचालन संबंधी कार्यविधि आ मंत्री सबके आचार संहिता बुझौने अछि। ई दस्तावेज सबके अंतिम रूप द क शीर्ष नेता सबके हस्ताक्षर केलाक बादे सार्वजनिक कयल जेबाक जानकारी देलनि। सरकार के साझा न्यूनतम कार्यक्रम बनल संगे आब मंत्री परिषद विस्तार होब नेता सबके कहब रहल अछि। भूटान सरकार देने करीब 3 लाख डोज एस्ट्राजेनेका के खोप काठमांडू आयल अछि। खोप आनल गेल भूटान के ट्रुका एयरलाइंस के जहाज आइ भिनसर त्रिभुवन विमानस्थल में पहुंचल अछि। भूटान अपन योग्य नागरिक सबके खोप देलाक बाद बचल खोप नेपाल के देने अछि। खोप शाखा के वरिष्ठ फार्मेसी अधिकृत बड़े बाबू थापा के अनुसार 21 बाकस खोप नेपाल आयल अछि। भूटान देने खोप नेपाल के उधार अछि कि अनुदान एहि विषय में जानकारी नहीं कराओल गेल। क्षेत्रफल के हिसाब से नेपाल से छोट आ करीब 7.5 लाख मात्र जनसंख्या भेल हिमालयी मुल्क भूटान नेपाल के केना को खोप देबऽ लागल विषय में बहुत गोटे के आश्चर्य भेल अछि। भूटानी खोप अपने स्वयं नहीं केने अछि। मृत राष्ट्र आ विश्व स्वास्थ्य संगठन के सहयोग में कोवैक्स मार्फत अनुदान में पेने छल। भूटान से आयल खोप नेपाल में कोविशील्ड के पहिल डोज लगेने मुदा दोसर डोज लगाव नहीं सकल ज्येष्ठ नागरिक सबके देल जेबाक खोप शाखा जानकारी करौनी अछि। भन्सार छैल के अवैध रूप में आनल गेल 70 लाख से अधिक मूल्य बराबर के 595 थान मोबाइल सेट सहित 2 गोटे के प्रहरी हिरासत में लेने अछि। विभिन्न ब्रांड के 595 थान मोबाइल सहित चितवन के भरतपुर महानगरपालिका रहनिहार 43 वर्षक अर्जुन ढकाल आ गाड़ी के चालक 40 वर्षक इंद्रलाल श्रेष्ठ के हिरासत में लेल गेल नवलपुर प्रहरी कार्यालय के डीएसपी दिलीप गिरी जानकारी देलनि। मोबाइल लोड कयल गेल प्रदेश 3 0 1 0 23 6 55 44 नंबर के गाड़ी सेहो प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। ओ गाड़ी के बीतल राति 11 बजे बिनी त्रिवेणी नगरपालिका 1 में रहल राजमार्ग से नियंत्रण में लेने आ एहि गाड़ी बिना बिल भरपाई के 595 थान मोबाइल बरामद भेल डीएसपी गिरी के कहब रहल अछि। सरकार सुरक्षा के लेल आ भन्सार छली के काज के रोकऽ उद्देश्य से MDMS प्रणाली लागू करैत मोबाइल के IMEI number entry अनिवार्य केलो पर नुका छुपा कऽ अवैध रूप में मोबाइल आनऽ क्रम नहीं रुकल नवलपुर के ई घटना से पुष्टि होइत अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ 500 रुपया से घटल अछि। काल्हि तोला के 92,000 रुपया में कारोबार भेल सोना आइ 91,500 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में आयल उतार चढ़ाव के कारण भाव घटल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। तहिना आइ चांदी के भाव तोला में 1265 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में कोरोना संक्रमित के संख्या लगातार बढ़ लागल अछि। पछिला 5 दिन मध्य 4 दिन 40,000 से बेसी में संक्रमण पुष्टि भेल अछि। बृहस्पति दिन 45,001 गोटे संक्रमित भेटल अछि तऽ एहि आंकड़ा 7 जुलाई के बाद सबसे बेसी मानल गेल अछि, जाहि समय 45,701 गोटे संक्रमित भेटल छल। बृहस्पति दिन 40,897 गोटे संक्रमित नीक भेल अछि तऽ 465 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि। बृहस्पति दिन सबसे बेसी केरला में 22,040 गोटे संक्रमण पुष्टि भेल अछि तऽ ताहि के बाद महाराष्ट्र में कोरोना से 120 गोटे के मृत्यु भेल अछि। महाराष्ट्र में सेहो 9,000 से बेसी में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि तऽ स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार देश में कुल 49 करोड़ डोज खोप लगाओल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबे करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।